हमर सास छै ने मक्खी चूस कहीं के माछीमे से घी निकालि लेतै अपना तऽ अगना अगना छिछुए ना घुरै छै आ सूद ब्याज पर पैसा लगेने घुरै छै कहियो नहि मीट मछली अंडा लाबि कऽ दै छै खाइ लए जी के ललचा कऽ राखि दै छै हमरा नैहरामे दुइए दिन पर एके दिन पर लाबि लाबि कऽ हमर माय खियाबै रहै आ जे देखियौ तऽ एको दिन नहि खाइके एतऽ मिलै छै आइ तऽ हम बना कऽ खा कऽ रहबै अंडा आइ हम मानबै आइ आबै लए दै छियै आइ हेतै जे चाहे वएह हमर साउसे रहै कि हमही रहियै आइ तऽ हम सिल्ला पर चढ़ि कऽ ई कथी कल्ला पटर पटर करै छै की भेल ये कनिया की हेतै आई कुछो मसाला नहि के जे छै पिसाइ छै तऽ एक भोरे दालि भात आ कहलहुँ आलू के चोखा बना लै लए तऽ ई कथी अहाँ मसाला कैले पीस रहल छियै दालि भात आलू के चोखा अहाँके खिया देब बढ़िआँ से टांग बिथारि के खा लेब समझलियै कि नहि गे दाइ गे दाइ केना ई मौगिया चढ़ल बढ़ल बात करै छै आखिर बात की छै घरमे बात की छै अहाँके तऽ माय जकाँ मानै छियै तऽ अहाँ कपार पर चढ़ल छियै आइ ये कते दिन से हम कहै छी जे हमरा मुर्गा लाबि दियौ अंडा लाबि दियौ लाबि कऽ दै छियै अहाँ गे दाइ गे दाइ है है पागल छी गे धोछिया के बेटी तोरा दिमाग खराब छौ आइ हमर देवता पितर या अंडा आ घर में मांस मछली बनै छै अंडा बनतै घरमे नहि बनतै तऽ अहाँ कथी ला लोगो के अगना अगना छिजबा के चाटना घुरै छियै अंडा मीट मछली किया चाटै कोन छियै मौगी मुनसा कहलकै हन आ कोन कुत्ता चटना के बेटा कहलखुन सब तोरा गे? आबि कऽ कहै छै अहाँके साउस जतऽ देखैया माछ टक लगेने रहैया जब तक हे कनियो टा दए दिअ ये खबरदार ये बोल नहि सकै छै एना हम करि नहि सकै छै गे मे हमर देवता पितर जे छै से अंटा यऽ आ हम जे छै से माछ मछली आ मुर्गा खाय वाली गे आँय ई की बाजि रहल छी गे हम बाजै छियै गाम के लोग कहै छै अहाँके साउस चाटे वाली यऽ दोसरा के घर में चाटैत रहैया कतऽ अपना गेलै गे संगे। छौड़ा कतऽ गेलै हँ छौड़ा कतऽ जेतै आइ छौड़ो के तऽ हम छोड़े वाला नहि छियै छौड़ा की करत अहाँके कतऽ गेलै हमर बेटा ठा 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 दुनिया भी ठा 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 आइ उड़ा ठा दियौ ठा बंदूक। ठा दुनिया भी ठा ठा हाँ। ठा है मचला है मचला है आ, सुनू ना। मचला है अरे ई टुनकी बात और नहीं सुधरते ने सुनता रे अरे कथी तोर बहू कह रहल छौ मसाला पीस रहल छै तू कहाँ दिन अंडा नहीं छी मुर्गा बनेबी कहू ने कैला सही रे? कहै छियौ गोली ठोक दूंगा मुर्गा खिलाइए मुर्गा रे चकठवा तू नहीं बुझै छी जे घर में देवता पितर अंडा छै आ मुर्गा जे छै से एक पैसा के आबै छै तोरा मुर्गा खिलेबो रे दालि भात चोखा बनतै नहीं तऽ रोटी चटनी बनतै एक रुपया के होइ छै ओनाही भऽ जाइ गो छै मैया दालि भात आलू साग खाइत खाइत मन भरि गेल अछि देह मे एकोटा ताकत नहि लगैया एना बाप सुनू के ना। कमाइ कमाइ जे छै ढोरी ढिल्ला होइ छै आ तोरा कुछ बिगड़ै छौ हँ सुनू ने जाउ मुर्गा लए कऽ आबू आ मुर्गा के मांस बना कऽ खेबै एकरा लताम के पत्ता के साग बना कऽ अहाँके खियाब बुझलियै गो मैया लताम के पत्ता के साग हाँ। बझिया तोरा दिमाग खराब भेल छौ हमरा कथी के दिमाग खराब हेतै हाँ? एक दिन ला की चकठवा से मोगिया अरे बा अरे बा हमरा गला मारै छी गे दिमाग खराब तोरा बेटा पुतहु से बढ़ के तोरा अथिए भऽ गेलौ ई मोगिया पैसे मसाला जे छै से तऽ पीसै छी एको दिन बाप के कहती रहे ने जे दतो रहे मुर्गा आनि कऽ मछली आनि कऽ अंडा आनि कऽ भीख मांगा के तऽ जुड़ै अच्छा, नहि छौ माय, गलती भए गेलै हमरा लाबि दियौ ने मुर्गा लाबि दियौ ने खबरदार हमरा घर में मुर्गा मसाला नहीं बनते तऽ नहीं बनते नहीं तू बात समझै छी एक पैसा में होइ छै ओहो में हमर देवता पिता रंटा यऽ एते पैसा एते धन दौलत अरैज कऽ की करबै खैबै तब ने लए कऽ जेबै शरीर मुँह के देखै छी ओतऽ गाय भैंसी पानि बिना सानी बिना घास बिना ऐठे छै ऐ घर में मुर्गा आ एको गो काम नहि करब जब तक मुर्गा नहि खियात एको गो काम नहि करब हाँ। ए धछिया के बेटी एकोटा काम छै जो घर फेर तऽ लासन रे सुन की बा जो दूरा पर गोया पहिने खाइ छलही कजा खाइ छली रे कजा खाइ छली रे दाइ गे दाइ एक पैसा में होइ छै मुर्गा मसलम आँय पैसा रहत आइ कतौ आइ सूद पर ब्याज पर लगबै छी जे एक रुपैआ लगाम तऽ चारि रुपैआ हैत आ तब ई देखत हमर बेटा पुतोहके हरदम मुर्गा मसलम तऽ ई कहै छै आँय हजार रुपैआ पाँच सए रुपैआ जे ओहिमे लगाब अगर हजार रुपैआ ककरो सूद पर हम दऽ देबै तऽ फेर कते ओकरा भऽ जेतै किछु दिनमे 2000 भऽ जेतै ई बुझबे नहि करै छै चकठबा तऽ एहिमे हम आबै छियै खबरदार कुछो नहि मसाला उसाला किछु नहि पीसने नहि तऽ बात नहि मानतै एको बेर मसाला हम एकरा पिसबाबै छियै धोछियाके बेटीके देखो तऽ ओना कहले दालि भात चोखा बनै तऽ मसाला पीस अगना घर बहार लै छै चूल्ही चौका तऽ सबटा नीपे लेलियै आ तकर बाद बन निकलि जेबै आ तू कथी मौगी जखा बारहै छी बियाह कऽ लेबही तऽ नहि हेतौ ओ भैया हाँ। हमरा अगना कथी लए की बात है हो कही ने की भेल भौजी सुनू ने एहिमे अंडा छै हाँ कनि अपने घरमे बना दियौ ने खायके बड़ा मन करै छै ओ अहाँके घर में कथी भेल है लुत्ती ले गेल है कि आगि ले गेल है कि बजर खसि पड़ल है हो हमरा घर में अंडा मुर्गा नहीं चले है। अच्छा। गोसाई पिता जाए है। ओ हाँ। मैं अगने अगने छुछुआ छुछुआ के मांग के खाई हो, घर में अंडा मुर्गा नहीं चले, काहे ना कंजूसी करे, घर में बनेबे नहीं करे, दोसर से मांग चांग के खाई। से कहै छियै ना हम चल, अपन सट बोल। सास के, तऽ कहै छै के कहलक या तकरा बना के लाबू, हम कथी लए चाटै लए जेबै। अगने अगने गाँवे घरे घरे जाय है सुंघारी लेला कि केकरा घर में मुर्गा बनले है, अंडा बनले, मछली बनले है। से हेरो मंगला भाई कनी बना देबी त कथी भ जेतौ? से तऽ हम बना देबौ, लेकिन एक दिन बना देबौ, सब दिन जे कहबी तऽ सब दिन हम नहीं बना देबौ। एक तऽ ओनाहिते देखै छी हमर माय नहीं है, बाबू नहीं, सब गेल सिमरिया स्नान करेला, हम अकेले घर अंगना करै छी, काम काज करै छी, बर्तन बासन सब मजैत रहै छी। केहन किस्मत में हमर फूटि गेलै, घर वाला तऽ नीके मिललै, लेकिन हमर एकर माय जे छै कंजूस कहीं के। हे, लियौ ना आइ एक बहुत- नंबर के मक्खी चूस अपन रुपया सुद पर लगबी, दोसर के घरे घरे मांस मछली अंडा एहन शौक के जारि नहीं देते, एगरे लगा देते। क्या गो अंडा है? अहों खा लेबै, अहों लए खा लेने एलियै। कोई बात नहीं, कोई बात नहीं। चूल्ही तऽ बुता देलियै, जाइ छै गैसे पर होते तऽ तैर देबै। हेतै कुछ हमे तैर देने हेतै, हेतै, हाँ। अच्छा हेतै। ठीके छै। हाँ। काल्हि हमरा सब बैठे छियै कि हम जाइए घर? सुनू ना, जाउ घर पर पारा करब, ठीक यऽ? ठीक है, हाँ हाँ। ताले तू एतना अंडा लऽ बनि के जेतै भेज ना। आधा एक घंटा के बाद चलि अइह। हाँ हम चलि एबै। तब तक हम दुनू गोटा मिल के ई प्याज काटि देतै, मिरचाइ काटि देतै, हम तब तैर देबै। हेतै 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 भाई, हम जाइ छियौ कनि हाँ। चोटगर से बनै है। अच्छा अच्छा, हेतै, चटगर हेतै। से बनेबै, ठीक है जो। गे दाइ गे दाइ, आ ये टोला मोहल्ला में लगै छै के अंडा बना रहल छै, से हमरा खुशबूसँ लगैया कि नींद नहि होइ छलै, नहि कोनो खाना नीक लागल हँ। आ घरमे तऽ दालि भात चोखा बनलै हँ, लेकिन अपना बेटा पुतोहके तऽ ओहिना डाँटि कऽ रखै छै, लेकिन हमर तऽ बुझियौ कि पूरा गाँवमे अगर ककरो माछ बनै छै तऽ माँगि कऽ खा लै छै, ककरो मुर्गा बनै छै तऽ खा लै छै, ककरो खस्सीके मीट बनै छै तऽ खा लै छै। लगै छै एनहिसँ सुगन्ध आबै छै। गे दाइ गे दाइ, के बनबै छै अंडाके आमलेट से नहि जा। ओ हमरा एखन नहि पानि घोटाइए, नहि कोनो चीज खाना ई घोटा रहल यऽ, लेकिन कोइ अयबो नहि ने करै छै। हम सबसँ नहि चोरा कऽ आबै छियै आ तब माँगि कऽ खाइ छियै। एहि अङ्गनामे बनलै हन। आँय बाप रे, लगै छै सुगन्धसँ हमरा एकदम पूरा पेटमे घुसल जाइए। कोइ छै कि नहि? जो जो नजदीक आबै छै तऽ एहि अङ्गनामे शायद छै। कतेक नीक आमलेटके अयलै। एनहुसँ नहि लगै छै, आगेसँ एन्नेसँ आबै छै सुगन्ध। कनि जाइ छियै ओन्ने देखै लए। दाइ गे दाइ, लही मंगलाके अङ्गनामे बनलै हन आमलेट। माँगि लै छै। बाप रे बाप, पूरा आमलेट जते खुशबू खुशबू भेल छै, कतेक दम लगै छै मन भरि गेल। कखन हमरा मोन होइए कि जे देत एक रतिया खा लेब। यौ मंगला बौआ, मंगला कनि आमलेट बनेलियै हन, हम छी ललमुनिया, कनि दिअ ने। चलि एलै परचट्टी। ए उपाय नहीं है, घर में खाला ढुकल है। केहन बात बाजै छै यौ? आमलेट बनै छै तऽ अपना खाय ला कि अहाँ के खाय ला? देखियौ, आमलेट अहाँ तऽ खाइते बनी। लगै छै निकलली हन। हाँ देखो, बाप रे बाप, कते आमलेट एनाहित सुगंध होइए ये। चुपचाप अंगना से निकलि जाउ, बुझलियै? जादे कुत्ती पर चट्टी वाला चाल नहीं रखू। सुनै हन बात अंगना अगला बजबो नहि छुछुआ करू। रहै छै, मांस मछली खाइ छी। अहाँके- एकटा काया रखल है तऽ घर में बना के खाउ ना आमलेट अंडा के। अहाँके माय पितियान लागम, अहाँ एना के बाजै छै? मैं घर अंगना एहन कुत्ती पर चट्टी हम नहीं देखलियै भाई टोला में। रुपया संजोग संजोग के रखते, सुद ब्याज पर लगेते आ मांस मछली खात में खाना ढुकल। एना जे गारि देबा पैसा लेना में होइ छै तऽ तखन एक ललमुनिया चाची हमरा दिअ अथी पैसा चला दिअ कर्जा बिया, आ तब हम बज्जर रे खसा देम जे अहाँके पैसा देब। चुपचाप जाओ हमरा अंगना से। ने पैसा जाय नहि छी तऽ हम अहाँके सुंघे घर सुंघे बनबै कुत्ता रे आयब। तऽ सुंघारी रे तऽ केकरा अंगना में मांस बज्जर बने, खसा देखो तऽ। केकरा अंगना में मछली देखो बने, तऽ, केकरा अंगना में जब अंडा कर्जा बिया लै के होइ छै तऽ कतऽ गेलै ललमुनिया हमरा घर जेतै मांगै लए? आ आ तब जे छै एकर तेलिया आमलेट के निहो नहि सौंसे ता धो के दऽ देतियै बने। एक मिसिया नहीं अहाँ के देब, चुपचाप हमरा घर से निकल जाओ। बज्जर निकल जाओ खसिया ओकरा से। जाय नहि छै तऽ की करै छै तऽ? गेली के नहि गेली ऑमलेट खाइ, पेट में कचरी करा दै छै। देखो तऽ केना के जे छै से दबारि के भगेल के अइहो बारहन सब झाँटि देबऽ, अइहो ने कर्जा लै लए हमरा सब। बज्जर खसे केहन केहन लोक सब भऽ गेलै से नहि जानि। देखो ये ललुना चाची। हाँ यौ बौआ, की ये पोखरि में माछ मराइ छै। माछ मारै छै? हाँ। ओ एते एते माछ छै। गेदाइ गेदाइ, केना दै छै माछ यौ बौआ? ए 400 रुपये दै छै। हे धुर जाउ, तऽ लेलियै अहाँ माछ? नहि नहि, हम नहि लेलियै, आब जाइए रहल छी लै लए। ए जाउ, 400 रुपया जेतै माछ लै लए, 400 रुपया रहतै तऽ भरि महीना तरकारी दालि खैतै। लऽ लेना, आधा किलो लऽ ले, 200 रुपया लागत। तऽ एक काम करू ने, बौआ हाँ। आधा किलो है चाहे 1 किलो है अहाँ लऽ लिअ आ ओहिमे से तऽ दू चारि टा पीस हमरा दऽ देब। ओहो अहाँ बड़ बुधियार छियै ने ये। मतलब हम कीन दे बनाबिए आ तब ओहिमे से अहाँके दू तीन टा पीस दी। आहा ये यौ। अहाँके एते नीक जानि के कहलहुँ जे कथी कहै छियै जे माछ मराइ छै, अहाँ कथी ठीके अहाँ कंजूस छी, मक्खी भाई चूस केहन छी। अहाँ बोलै छियै बौआ, एना नहि बजैके चाही। भऽ लिअ 400 रुपया के जे हम जेबै माछ खरीदै लए, 400 रुपया रहतै तऽ भरि साल 1-2 महीना जे छै साग सब्जी हम खयबै। आब कहू जे कहलहुँ कोन खराब बात बोललहुँ जे जाउ 1 किलो अहाँ 400 के लऽ लेब आ 2-4 टा पीस हमरा एतै रस दऽ देबै। मरबै तऽ रुपैआ सारा पर जे सूद पर जे लगबै छै रुपैआ, से रुपैआ की करबै? ए। रुपैआ में घून लागि हाँ, चुप जायत। रहू, एहन बात बुझलियै केना छै? ना? पैसा सब छै हमरा अपना बेटा पुतोह ले, अपना घर दुआर ले, कि अहाँके चाही के हाँ, बाजार जाउ, जाउ, खसल। जाउ, जाउ, ए। ऑमलेट बनि गेल हेतै आइ, मुर्गा के अंडा जाइ छियै खेबै, चूड़ा मुरही सानि के खेबै, तर तरा के मुँह देने आ छेड़ छेड़ हकबै काटि देने। के मारि में। ई चकटका के तऽ घर में नहि मंगला बनऽ भाइ देने। बड़ नीक से बनेने हेतै, लेकिन मुर्गा कहै खेबै छै तऽ खाइते रहि अंडा जेबै। कहै छै, आखिर बनेलकै कतऽ? आँय? ई छौड़ा कतऽ गेलै हन से हम देखिए पहिले। देख अंडा तऽ कहलियै घरमे नहि बनतै, कहै छै बनाबै लए हम देलियै हन, आ बढ़िआँसँ कचैर कऽ खयबै। आखिर ई जे खैतै तऽ आखिर खैतै कतऽ से देखै छी। हमरे जनमल हमरा सिखैतै, तोरा हम पीछा छोड़बौ नहि। चल हमहूँ देखै छियौ कतऽ छै। लेकिन मौगियाके नहि देख रहल छी, भऽ सकै छै मौगी घरमे सुतल हेतै, ई छौड़ा चकठबा गेलै हन। लेकिन चल तू चलबे डरे डरे तऽ हम चलबो पाते पाते, हमरे जनमल तू हमरा सिखैमे। चल रे चकठबा हमहूँ चलबो। हमर घर वाला अखनी तक नहि ले अंडा कत्ता सैत रहि गेलै, खतम भऽ जेतै ऑमलेट तऽ कहतै की जे खा गेलै सबे मंगला। नहि नहि ओकरो लड़कि देबै, बड़ा मेहनत से ओकरा भेजलियै फुसला पनिया के अंडा लाग। अरे वाह, अरे मंगला भाई, हाँ। तेरा तोड़ के शुरू कर देने छी। तू ही लेट कऽ देलही, बैठ बैठ बैठ। आ कनिए टा खेबे करबै। बैठ बैठ ना, हो आराम से। मुर्गा के अंडा ऑमलेट बना के, मुर्गा के अंडा ऑमलेट बना के खेबै तर तारा के, जेबै बिहान के झाड़ा फिरला हम देबै ढर ढरा के। बुढ़िया- बाप रे बाप। आ खाय के बुढ़िया- बेर में झाड़ा पैखाना के नाम सब नहीं लेल कर। आ बुढ़िया के मुंह से ओहिने पानि चप चप करैत रहतै अपना आरके। आब जहिया जहिया मन करत ना हाँ। मछली खरीद के लायब, मुर्गा खरीद के लायब, हम बना के यहाँ सब खियाब। ठीक है। वाह, साथे साथे हमहूँ खायब। हमर दाइ डेली गे दाइ। डेली देख ई चकठबा के, हाँ जब घर में नहीं बनबा देलहुँ हन आ तब ई अंडा कीन कऽ ई मंगला के देलक हन, तब ने ऑमलेट ओतऽ हमरा सुगंध पूरा गेल। आ जब मांगे लेलहुँ तऽ हमरा ई धुतकारि कऽ गारि दऽ कऽ भगा देलक। हमरे अंडा हमरे छोरा सिखेलक, आइ बताबै छी। आहाहाहा, बड़ शौक से जे छै से ऑमलेट खा रहल छै, लाज शरम नहि भऽ रहल यऽ। आँय ढिठगर कनिया कहै छै बाबा लोकनिया सएह ई छै। आगे मौगिया बेशर्मी, तोरा लाज शरम नहि भेलौ हन जे आबि कऽ तू एकरा अंगना में अंडा बना कऽ तू ऑमलेट खा रहल छी? हे, ये कहै छौ मंगला भैया के अंडा खाइ छियै ये? हाँ। दिमाग खराब कर। हम गेलियै मांगै लए तऽ बड़ जे सोखा मीठा कहै छै कि है मांगै लए? कंजूस लए तऽ आ तब कह रहे कि गाम घर के तोर सास सुंगना आबै छौ आ मांगैत रहै छौ, अहाँ किया मांगै लए एलियै? आगे मौगी जब हमर बेटा अंडा लऽ कऽ देलखिन बनबै लए तऽ हमरा सब पता हाय चलि हाय, गेलै। अहाँके केना पता चलल? अहाँके केना पता चलल? शिक्षा में झाड़ू हमर अंडा देख देख अंडा छै ऑमलेट बड़ छै। बेइज्जत हम करब। चुपचाप हमर लाबै लए। चल, गे बिहान कर बरुआ के ना छिनै छै गे। तोरा घर में जे छै दैबा होत भाई, कतेक अंडा लली रे चकटवा ने सुन। अपना कतेक अंगना में पैसा के? बनबै लए नहि हाय, देलकै, पैसा के एहि लए लेली? अंडा हे खैलक। मंगला भैया के अंडा चेतत है, दिमाग खराब सब प्यासा खा के के। कहू तऽ जा दे धछिया के बेटी। खाउ ने। पहिले हम सबटा आम ले सठल जाइ छै, पहिले ई शपथ खा कहू जे अहाँ लेलियै हन अंडा के हमर बेटा खरीद कऽ देलक। हमर कसम खा लियौ, कहू हमर लाभ लियौ, कहू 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 कहू। तोहर कसम किया खेबा? हाँ आब तऽ चोर पकड़े ले सही से अहाँ के बता। बेटे लेलक छल अंडा, हम तऽ ऑमलेट बना के देली हन, ओ, प्याज मिरचाई अरे हमर मुड़ी तेल बच लागल रहा है। है, टाटी आइ ने सुन कते कैसा खा ली मैया गे, 500 पैसा तऽ हम देखने नहि छियौ, उ चाउर छलौ ना वएह चाउर बेच लेलियौ। हौ दैबा, उ चाउर जे छै से कते के हेतै रहे, कम से कम 800 के हेतै रहे, बेचतियै रहे तऽ। आ 800 के जे छै से तब तू घाटा एते तऽ ऑमलेट खरीद कऽ खा गेलही। है, एते तऽ अहाँ जल्दी के बेटा आटा- खाली, अहाँ के बेटा खाली अंडा देलक हन, प्याज हमरे लागल, मिरचाई हमरे लागल, तेल हमरे लागल, गैस हमरे खपत भेल है। निमक। बज्जर, चुपचाप खा छोड़। है। बज्जर खसा अपना में अगदा हरे लगल कथी बात है। खाइत रहू। जाओ हमरा घर, जाओ, जाओ हमरा घर से, जाओ। जाओ, जाओ। घर बिगड़ा घर। जाओ हमरा घर, हमरा घर में नहीं आबे। बज्जर हम खसा दै छी। कनी हमर आब हम तोरा बता चले हमर सास के खर्चा की छी कना दस अगना अगना चुचुआ के खाइ छी। ममरी चाट ले ममरी। हाँ, चल चल ले। पहिले अंगना चल। एक नंबर के कंजूस है, एक नंबर के। रुपया खाली चोरा चोरा के रखते, थकी जैते अथी करते, बैंक बैलेंस करते, आ मुर्गा मछली अंडा खाए में खल्ला ढोकर कच्ची बिल भेले पेट में कारण।